बाप रे, एकरे चलते भोरे उठै छियै आ भानस भात कऽ दै छियै ताकि नहि एकरा ट्यूशन जायमे लेट होइ आ नहि कहै छै खाय पियऽमे लेट होइ। आ तैयो छौरी सुतल रहै छै। अखन देलियै एक आरके तऽ खाइ छै, आ कखन ई जतै ट्यूशन नहि जतै से नहि जात। चुनमुन छै गे, गे छौरी। हाँ, की भेलौ? देखिए आ आइ तऽ सुमति देलखुन भगवान, तऽ आब कहै छी जे किताबो कॉपी लऽ के चलि एलही। एकटा बात कह, इमहर आ। हाँ, कह ने। कहलियै वा ट्यूशन जाय ला कह जे पड़ै छौ से अपने नहि जा सकै छही? आँय? कहै छै दीदी, पढ़े के करती मोने नहि करै छै गर्मी। आ नेमहनमा जे फोन करै छौ जे ठीक छी, माय बाबू मरि गेलै तऽ हमरा कहै छै जे सासुरमे आङ्गनबाड़ीके नौकरी छै। आइ एतऽ हम आयल छियै जे कहै छै जे अपना ओतऽ रखले छियै तोरा, जे माय बाप नहि छै तऽ तोरा पढ़ा लिखा देबौ, बियाह दान कऽ देलियौ बड़का घरमे, लेकिन पढ़ल लिखल लड़की ओहो सब चाहै छै ने, तऽ ओकरो सबके शौक होइ छै जे आब बियाह भइए गेल, मूर्ख छै तऽ पढ़ा लिखा लेबै, अपना बराबरीके बना लेब। से तऽ ठीके कहै छी, लेकिन की कहै छै, धूप एते छै, गर्मी लगैत रहै छै, मोन नहि करैत रहै जाइके। अच्छा, कोनो बात नहि छै। जीजाजी अबै छथुन ने तऽ कहबै कि जे चुनमुन लागी एगो से चुनमुनिया ला एगो छत्ता आनि दियौ कनि के, आ बौआ के मन लगा के पढ़ी है, बुझल? आइ हम पढ़ल लिखल छी तब ने हमरा आंगनबाड़ी में नौकरी भेल छी। से तऽ आँय? ठीके कहै छी। नहि तऽ माय बाबू मरि गेलहुँ तऽ हमही ने बहिन पोसलियौ पाललियौ, एते बेरके गेलियौ, आइ तक ले कोनो चीजके दिक्कत हुआ देलियौ? नहि, मायके महसूस कहियो नहि भेल। वएह ने, जेहन घरमे कहले तेहन घरमे दाइ बियाह कऽ देलियौ कि नहि कऽ देलियौ? सही बात आँय? छै। जा, चलि जा। ठीक छै। आ ए रास्ता पेरा कोनो छौड़ा मनसा टोकतो तऽ नहि गप करिहे ओकरा से। ठीक है। ठीक। आलू के चटनी केने छली से लेलही कि नहि लेलही? हाँ, ले ले छल। खैली ना? हाँ। ठीक छै, जो। ठीक छै, जाइ छी। ककरो से नहीं बोलिए रुकिए किमरो। ठीक है। आ समय से चले हे दाई। जाइ छी आब हमहूँ खा के जबै माल जाल के करे ला। की चुनमुनिया, की हाल चाल? ठीक छै हाल चाल। कहाँ जाइ छियै? पढ़े जाइ छियै। पढ़े जाइ छियै? हाँ। कोचिंग जाइ छियै कि कोनो छोरा मर्दवा से चक्कर चले? बजे खसुआ कहि के फेर ई भाषा बोला। हमरा दीदी पढ़े ला भेजलो छै ई। दीदी पढ़े ला भेजला कि कोनो छोरा से चक्कर चले, हम सब बुझै छी। पढ़े ला बोलै छै। आब हम पढ़ी ला नहि जेबै। आब पढ़े ला जेबे नहि करब, जाइ छियै घरे पर बैठल रहबै, जाइ छियै दीदी के। हाँ, जाउ जाउ, हमहूँ जाइ छी। सब काम काज भेलै, आब जाइ छियै नहा लै छियै आ नहा के की कहै छै से तऽ कपड़ो एक बाल्टी धोइके छी। जाउ, पढ़ि के चल एलही जे की भेलौ? हम इएह दुआरे कहै छियै हम नहि जेबै पढ़े, तऽ पढ़े के मोने नहि करे। आब पढ़े ला भी तऽ रास्ता। किताब बिसरि गेलियै? किताब नहि बिसरि गेलियै। ये तऽ की भेलौ? उ छोरा नेंगरा के बेटा नहि यऽ? हाँ। उ छोरा हमरा एक चक्कर मारलक ओ गाल। छोटका जे पबना छी से? हाँ। तोरा? हाँ। कि तोरा किया मारल कहू? हमरा मार बटला, कहै कि अभी बियाह भऽ गेलै तो ये पढ़े ला जाइ छै। तोरा कहै छलौ? हाँ। अच्छा, एकटा बात कह जे तो जे बियाह भऽ गेली तऽ लोक किए नहि पढ़ै छै? जकरा शौक रहै छै जे बियाह कर, आब कहतै कि कुमारमे बोखार लगलै तऽ बियाह भेलाके बाद बोखार नहि लगतै? लोक डॉक्टर लग नहि जेतै? आँय, तोरा हुन घरमे बियाह कऽ देने छियौ, तू पढ़ल लिखल नहि रही, ओ सब कहलकै कि रखू किछु दिन हमरा पुतोहके पढ़ा लिखा दिअ ताकि हमरा बराबरीमे बैसऽ वाला भऽ जाय हमर पुतोह। आँय, आ ओकरा जे ई बात जे बजलै यऽ, ओकरा ओकरा मुँहमे कहिनो लाज भेलैया जे छौड़ा मनसा के जाइ छी देखऽ ला आ पढ़ऽ ला नहि जाइ छै? हमरा कहै छै कि तोरा पढ़े के नहि चक्कर छौ, बुझा कोनो छोरा मर्दवा से चक्कर छौ, तें तू पढ़े ला जाइ छी। से कहै छलौ? से कहै छलै, हाँ। एकटा बात कह, तो नहि ने किछो कहलियै? कुछो नहि कहलियै। ठीक छै, तू एहन कर, एहन कर, तू एतै रह, ठीक छौ? हाँ। आ हम जे छी से जाइ छी ओकरा घरे, आ न तऽ एहन कर, तोहो चल आ ओतै बाप महतारी के सामने में ओकरा हम बेइज्जत करबै। चल। ठीक छै, चल। चल चल, तऽ देखाइए दै छी नहि हम नेंगरा के बेटा के हम आ।